2024 के लऽ कऽ सीधे जनतासँ बात एपिसोडमे अखन हमर उपस्थिति खजौली विधानसभाके बासोपट्टी प्रखंडमे आओर हमर कोशिश रहैए जे छथिन जे मेन मेन वोटर छथिन हुनकासँ बात करी, चाहे हुनका घरमे घुसिकऽ हमरा किया नहि बात करऽ पड़य। आओर एहि एपिसोडमे उएह भऽ रहल अइ, एक एक जनताके घरमे जाकऽ आ दाइ काकी चचा सब छथिन, भाइ साहेब छथिन, सबसँ हम बात करऽके कोशिश। किनका वोट दै छियनि? हमसभ देबनि मोदी बाबूके वोट। मोदी बाबूके इहो बेर? किया मोदी बाबूके? की मोदी हमरा दै छथि, वृद्धा पेंशन दै छथि। हँ, वृद्धा पेंशन दै? हँ, वृद्धा पेंशन 400 के तऽ फेर उएह सरकार दै छथिन ने। चलू दाइ, वृद्धा पेंशन दै छथिन, लेकिन वृद्धा पेंशनमे नहि ई बुझाइया जे नहि 400 सिर्फ बिहारेमे छै जे 400 रुपैआ दै छै। अदर जगह जे छै, अदर स्टेटमे, दोसर राज्यमे 2000, 4000 एना से दै नहि छै। दै छथिन। की कहबनि मोदीके, अगर एहिबेर वोट दै छियनि तऽ की वृद्धा पेंशनमे बढ़ोतरी होबाक चाही? बढ़ोतरी होबाक चाही। किछु नहि भेटल। कोनो योजना? किछु सरकारी नहि। कोनो नहि। योजना नहि। 15-20 दिन तक हड़तालो केलहुँ तऽ किछु नहि भेटल। अच्छा, आशामे छै तऽ आशावला सबके कोनो एहन अथी सब नहि देल गेलैए? किछु नहि। एहिबेर किनका वोट देबनि, की सोचि रहल छी? वोट तऽ दै छथिन सब परिवार, सब दिना मोदीके दऽ एलियनि हँ, देबनि। की करबै तऽ जाके जे हुनका सबके वोट तऽ जाइ देबऽके छैहे। छैहे, एकटा वोटके मालिक छी। जिनका सब परिवार देथिन तिनके देबनि। अपन छै। हमरा सबके विचार जे पूछो जे आज पेट भरता तिनके देबनि। के पेट भरै छथि? केओ नहि एखन भरि रहल छथि, केओ नहि दऽ रहल दरमाहा 5000 आंगनबाड़ी सेविका कुछ अहाँके बुझाइया? नहि, नहि। आँय? हँ। ओकरा ड्यूटी छै 18 घंटा, ओकर ओहि आदमीके दरमाहा अहाँ दऽ दै छियै 500, 5000 रुपैआ। लेकिन अखन तऽ वोट देबै 7 दऽ देबनि तारीखके। मोदीके, की करबै तऽ? दऽ देबै मोदी। छै झंझारपुर लोकसभामे त्रिकोणीय अखन चलि रहल छै। ई त्रिकोणीयमे गठबंधन, महागठबंधन या बसपा, गुलाब यादव। देखियौ, एखन की कहू, आब देखै छियै जे किनकर लहर अबै छै। लहर अबै छनि तखने ने किछु कहब। लहरके अनुसार घुमि जेबै? जी, लहरके अनुसार घुमि जेबै। मतलब लास्टमे वोट बर्बाद नहि करबै, जकर लहर रहतै ओकरा वोट दऽ देबै। एकदम एकदम निश्चित। ई निश्चित। त्रिकोणीयमे जकर हँ रहै। हँ, जकर रहै। अच्छा, अखन जे सांसद छथि हुनका द्वारा कतेक, हँ, कतेक विकास कयल गेल है क्षेत्रमे या? बड़ बढ़िआँ, बहुत सुन्दर तऽ नहि कयल गेल है, तहन ठीक छै। संतुष्ट छी या असंतुष्ट? हमसब संतुष्टो नहि छी, असंतुष्टे छी हुनका। हुनका सँ एकदम, हँ। मोदिएके देबनि कोन। पिछला बेर मोदिए के देने रहे, इहो बेर मोदिए के देबै? हँ, सएह तऽ चांस तऽ सएह की छै। है, की सब योजना सबके, की सब मोदी के योजना से की सब लाभ उठबै छियै? मोदीके ओ अथी ओहिमे सँ लाभ उठबै छी। वृद्धा पेंशन नहि भेटै छलैए तऽ वृद्धा पेंशन भेटै छै। बुझलियै? उएह किसान सबके जे पाइ पाइ भेटै भेटै छै। छलैए से भेटै छै। भेटैया? हँ, भेटै छै। उएह सब भेटै छै कि आर कथी? तऽ- राशन भेटै छै। राशन 5 किलो जे अनाज हँ, भेटै छै से सेहो सब भेटै भेटै छै। छै? हँ, भेटै छै। ताहि दुआरे हुनके बनेबै। अपना क्षेत्रके सांसदके चिन्है छियै? के छथि सांसद? से से हम नहि कहब। सीधे मोदी के चिन्है छियै, मोदी के आब बुझै के छियै की वोट। छै से तऽ ओ पुरुष पात बुझै छै। हम तऽ अपन बूढ़ सूढ़ छी तऽ हम तऽ ओते नहि बुझै खाली छी। मेन मोदी के नाम पर छाप पर बुझै छी। कोन छाप पर वोट दै छियै? आब ओहो ओते हमरा याद ओहि नहि। बेरमे जाकऽ दऽ देबै। केना की देख रहल छै चुनावमे, किनका देबै के जे छै से मोन बनेने छै? एहिठाम तऽ किसानमे तऽ इएह लोक देखै छनि। किसानमे तऽ वृद्धा पेंशन लोकके दै छथिन, 400 के महीना अबै छै। तऽ आइ काल्हिके युग तऽ 400सँ तऽ किछु नहि होइ किछु छै। नहि हुअवला छै। नहि छै। तखन जे जेना छै तऽ कोना तऽ गाँव घरमे तऽ भइए जाइ छै कम से कम कऽ कऽ। तऽ वृद्धा पेंशन तऽ 400 हमरा सबके तेना नहि भेटैए, मगर जिनका सबके भेटै छनि तिनका सबके। हूँ हूँ तहन राशन कार्ड सबके तऽ भेटल छै। हूँ हूँ तहन तऽ इएह सब लाइन ताइन सबके एहिमे दिक्कते छै। पानि सबके? नहि, पानि नहि अबैया। जहिया खाली गड़ा गेल पानि, नल गड़ा गेल, पानि कहियो नहि कहियो आयल। जल नल नहि, गड़ा गेलै, जल जल नहि। कनि मनिक एलै, एक दू बेर एलै, तकर बाद नलके जल नहि एलै। हूँ हूँ नहि एलै। तकर बाद हिनका सबके, हमरा सब दिस हुनका सबके रोड सबके देखते छै ने हालियत की छै। एहिसँ बेसी हमसब की कहू? सांसद जी के चिन्है छियै अहाँ क्षेत्रके जे लोकसभाके, झंझारपुर लोकसभाके सांसद छथिन, तिनका चिन्है छियनि या सिर्फ शीर्ष नेता पर वोट दऽ दै छियै? हँ, हमसब सएह दै छियै। सएह छै। सांसद अपना क्षेत्रके जनप्रतिनिधिके नहि चिन्है छियै? नहि। तिनका नहि चिन्है नहि। छियै। आ देख सकै छियै, एखनो गाँवमे जे छथिन से सिर्फ शीर्ष नेताके बात होइ छै, नहि कि सांसदके क्षेत्रमे। आ एहिबेर अहाँ सबके बुझलो नहि हैत जे क्षेत्रमे, हमरा क्षेत्रमे के के सांसदके उम्मीदवार छथि? नहि। नहि, नामो नहि जानै छियै? नहि नहि। चलू, हिनका सबके एक बेर हम कोशिश करै छियनि जे परिचय देबैके। प्रीत मंडल। हँ, चिन्है छियै। महागठबंधनसँ सुमन महासेठ आओर बसपासँ गुलाब यादव। तऽ मोदीके, नरेन्द्र मोदीके। नरेन्द्र मोदीके। लालू यादव, मायावती महिला छथिन, महिलोके नहि जगह देल लालूके जेतै? चिन्ह कऽ की करबै? लालूके चिन्ह कऽ की करबै? किया लालू? लालू तऽ धसा देलखिन, नहि किछु हमरा सबके देलथि, नहि किछु केलथि, तहन हम केना चिन्हियनि हुनका? लालू धसा देलखिन, मोदी उठा देलखिन, आ उठा देलखिन। मायावती एलखिन हँ। मायावती तऽ एखन तक तऽ हम नहि किछु देखलियनि हँ मायावतीके। हमरा सबके तऽ जे नरेन्द्र मोदी देलथि हँ से हमसब जनै छी। जे देलथि तिनका जानै छै, हुनके पर वोटो जेतै। जेतै। की की लाभ उठबै छी? जेना वृद्धा पेंशन नहि भेटै छलए, ओहो भेटैए। ओ भेटैए। हँ। जेना अनाज नहि दै छलए कोटा, सेहो भेटैए। आ तकर बाद ओ किसानके किसान सेहो दै छथि। सेहो दै छै।